हम अहाँ संगे खुश रहऽ चाहै छी चल। चलू दुनू आदमी भागि चलै छी आ कतहु मन्दिरमे जाके बियाह कऽ लेब आ बियाह कऽ के ओनहिए कतहु ट्रेन पकड़ि कऽ निकलि जायब। कहै छै लोक पढ़ाइ लिखाइ बढ़िआँ होइ छै आ कह ई जे की भेल भनर भनर केने छी? पहिलके जमाना रहै कथी फेकनाके बेटी सेहो तोरा चलि गेलै है भाइके रातिमे बुझलिही आधा आधा रातिमे कहै छियौ ओहिमे जे छै से किछु गहनो जेवर लऽ कऽ भागि गेलै आब ओ छौड़ा जे छै एकर सब किछु लूटि लेतै कहिया के गप छी गई गप छियै कौलके गई काल्हिके हँ केओ कहैत रहए हमरा 4 दिन 5 दिन पहिले तऽ हल्ला भेल रहै कोई अगवा छौड़ा जे मोस डंडा छी ओकर बहिन भाई के अरे देख, तू कहै छी मुसदंडाके हम कहै तऽ छी मदारी के जते झगड़ा चली के के रही बेटी। हंसुली तसुली कथी कथी ठेक तेक सब लऽ के चलि गेल छै अनर्थ वाला गप छै एनामे तऽ सतर्क रहऽ पड़तौ ई तऽ सब काज राज छोड़ि कऽ नजरि पर राखऽ पड़तौ बेटीके आ से जे नहि करबिही तऽ हमरा तोरा तऽ समय बर्दाश्त कते हेतौ खराब भऽ गेल छै बुढ़बा खा के भौजाई सेहो भागि गेलै रे तऽ कायद छौ जे हम ई जगह आ ई जे छै से सबटा छोड़ि कऽ कतहु दोसर ठाम जे छै हम करबै अगर एना एकरा संगे भेलै तऽ हम तऽ मरि जायब सोचही तू समय बहुत खराब भऽ गेल छै सुनू ने ऐसे नीक छै कि सब हल्ला फसाद से नीक छै कि कतहु घर पर नीक देखबै आ बेटीके बियाह करबै तऽ बादमे दिक्कत की कहै छै कनि कमो सुन्दर हेतै खाली कमौआ हेबाक चाही कमौआ होबऽके चाही जेकरा दिक्कत नहि होइ कहलियौ कि खा ले ने बाबू खाय लए परसि दिअ परसिया परसिया कनि खाय। अस्थिर हुअ दे कनि अस्थिर हुअ दे। कहलियौ कि गाँव घरमे दोसरे हवा बहल छै बरखा के भौजाई भागल छलैया से तऽ 1.5 महीना भेलै करिया के बाबू छौड़ा मोस डंडा के बहिन भागि गेलै से हल्ला छिपते छलैया काल्हि की दुनी फेकना के बहिन भागि गेलै फेकना के बेटी बेटी भागि गेलै तऽ तू कथी ले बाबू माथा पर हाथ दऽ कऽ टेंशन लऽ कऽ आ पड़ल जे ओकर अहू से खराब बात किछु होइ छै जे केना लोक ओकर टेंशन कोनो लेतै? उमर छलैया हँ? 15-16 साल के सब जे भगे भगी करतै तऽ कतऽ रहबही तोरो तऽ केओ संगी साथी हेतौ तऽ केना हम सब ई चिन्ता नहि करबै बाबू ई सब चिंता तू नहीं कर हो हम कोनो एहन घर के नहीं छी एहन ओहन घर के कहै मे तऽ लगै छौ। कहै में की लागै लेकिन एना नहि होइ छै मैं तू का आइ तक सुनली हन हमरा बारे में नहीं सुनली लेकिन हम से सुनू तऽ नहीं हमहूँ चाहे नहि सुनलियौ। जाहि दिना बियाह करे के मन हेतै तहि दिन खोल के कहबा जे हमरा बाबू बियाह कर दे ते ओहन करम नहि ओहन कुकरुम हम नहि हँ तऽ करे लए ठकरबा जाइ छी। सभक चालि चुलमे नहि पढ़िहे ने ठकनी संगे ठीके ककरो कहै संगे छै रहिहे बौआ गे हे ई सब ई सब चालि जे खराब होइ छै ने तऽ बड़ा बदनामी होइ छै बियाह दान नहि होइ छै बियाहो दान भऽ जाइ छै या घरवलाके मालूम पड़ै छै छोड़ि दै छै तऽ तोरा दुनू प्राणी के कहे के की मतलब छै कि जे हम ओहने छी कहाँ के- फेकने के बेटी हमहूँ छियै करियै ई नहि अपने तब पर राख लै छै जे कहबै से अपने पर राख अरे लै छै। बाढ़ि आबै से पहिने लोक देखतै ने जब पानि कम कते कथानी ऊपर धरऽ जाइ के छै या। नहीं, नहीं, बाढ़ि आबै से पहिले तू छत पीट लीह कहऽ के मतलब बाबू के कि समय बेरा खराब छी बुझले हाँ। आब तू कतौ निकलबही तऽ सबके नजर तोरे पर रहतौ किछु करही नहि करही उधवा उठाइए लेतौ उठबा दही दोसर के की लागे छै अनकर घर के चूल्हा चौकी निहारे में बड़ मजा आवे छै ओहिना तो तू सब विश्वास कऽ ले कोई तो कहले विश्वास कऽ ली तऽ कतऽ केओ जाइ किया छियै कहि देतै ओनाही विश्वासो भए जाइ छै सतर्क करै छियौ ठेस लगै से पहिने समारै अपना घर में बातचीत करै छी हाँ। जेहन गाँव घर में एहन हो रहल छै तऽ सचेत रहऽ में की जाइ छै हाँ ले कतऽ जाइ छै बुझै छी हमरा जे तू कहली ना हाँ। सब बुझै छी आइ तक एहन कोई एलो कलेम करै ले कोई एलो ना हमरा तऽ कुछ कहै ले गाँव में कोई कहलकै तोहर बेटा आइबे जेतै तऽ बचतै की तऽ हम करबे नहि करबै तऽ तोरा कहतौ के ले कतऽ जाइ छै कतऽ जाइ छै तू सब तऽ ओहिना टेंशन दऽ दै छी कतऽ जाइ छी जाइ छी अच्छा तमसाइ के नहि छै पर नीक सतर्क गप रहिए कहै छियै आउ तऽ किताब लऽ कऽ कभी केओ उचक्कीरी करतै केओ उचक्की बनतै तोरा संगे बनिहे ने ओकर नहि संगे छोड़ बाबू दिहे हमरा केकरो संग संगी हाँ। साथी नहि तऽ हम ओहन नहि छियै जो जल्दी आ संगी साथी आ ई बढ़िआँ घुमना संगी घुमना साथी बंद संगे कर रह आ ये गाँव में तऽ चाय चाय भेल होतै करै छै चलू खाना निकाल घरमे आगि लगै छै देखै को घर लोग अपन माथे देखतै कि सभक दोसर घर के जरै गार छै। देखऽ जल्दी चलू यौ हँ हँ कहू भाभी गोर लागै छी खुश रहू ठीक छी बड़ नीक हँ यौ बहिन जे भागि गेल से पता लागल कि नहि लागल से कहू पहिले ये कोशिश में तऽ छेबे छै अहाँ जरले पर नीमक छीट दै छी हमर तऽ अपने परेशान छी ताहिमे जरल के नीमक की छीट देलहुँ बहिन छला भागि गेल तऽ पुछली तऽ खराब केली कते से कहू बढ़िआँ पहिले। पढ़ाबै लिखाबै छलियै ओ जे भागलै गुस्सा आबि जाइ है पता तऽ करिए रहल छै जहाँ मिलतै तहे ओकरा पीट पाटि के सोच कऽ देबै ओ तऽ बातोचीत नहि भऽ रहल है वएह कहाँ? ने अइयो तऽ भाइयो आर गेल गेल है रहै, बाबुओ गेल है खोजै लए गेलै हन अहाँ सबके कमी सब बुझलियै नहि तऽ देखियौ बेटा रहै छै बापक शासनमे आ बेटी रहै छै मायके शासनमे ओकरा दाइ कथी शासन कमी कऽ ओकरा रखतियै। हमेशा जब भी कहे वहाँ जाइ छी ई पढ़ब ओ पढ़ब पढ़ाबै लिखाबै छलै तऽ हमर की कमी है आ देखियौ गाँव घरके संस्कार केहन एक तऽ संस्कारहीने छै गामके से कहू पहिले आ लेकिन ई जे भागल है तऽ कतेक हीन भेलै से आँय तऽ हेबे कुल भेलै। खानदान पर सबटा पड़ै छै एनामे बार कुमार ढाठै छै मुँह उठा के नहि चलै छी आँय? हम केना चलब अखन तऽ लोक अहाँके जहाँ दोसर तऽ इएह बात हरदम खोद बेद होइत हेतै नीक चीजके चर्चा गाँवमे नहि होइ छै लेकिन खराब चीजके चर्चा ज्यादा होइ छै आ छोड़ू सब बुझलियै? चर्चा नहि करू खोजै छियै देखियौ आब केना की ठीक होइ छै हमहूँ कनि जाइ छी हमरा अङ्गनामे काज से नहि छै बगलमे आदमियो सब बोले हमरा डरो होइत रहै कि कहीं देख लेतै पकड़ा जेबै तऽ फेर की करतै नहि करतै की आबि सोचैत गेलियै की सोचैत रहियै अरे सोचैत कुछो नहि रहै छै देखै छियै उधर कते हल्ला करे जाइ जाइ है तैं तऽ डर हमरा होइत रहै जे कहीं कोइ देख लेतै तऽ फेर की कहतै ओने हल्ला की होइ छै ने एगो रातिमे फेर छोड़ी भागि गेलै अच्छा हँ ओहिके हल्ला भऽ रहल हँ उहे के पूरा गाँव एखन गुलगुल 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 भऽ रहल छै सुनू ने खास कऽ के हमहूँ अहाँसँ एहि दुआरे भेँट करै एलहुँ हँ कि आखिर छुप छुप के हमसब कब तक भेँट करैत रहबै अच्छा तऽ अहाँके कहैके मतलब की यऽ कहैके मतलब ई है कि चलू दुनू आदमी भागिके मन्दिरमे शादी कऽ लेब आ कहीं दूर निकलि जायब देखियौ भागि कऽ तऽ एहि जन्म की अगिलो जन्म तक हम शादी नहि करि सकै छी कि भागि कऽ शादी ओ इंसान करै छै जकरा पास जिगर नहि होइ छै आओर हमरा पास ने ओ जिगर छै अगर हम शादी करबै ने प्रेमो विवाह करबै ने तऽ साजि बाजि कऽ बारातीके साथ आजा बाजाके साथ आओर समाजमे करबै ताकि हमरा माय बापके पगड़ी ऊँचा रहै आओर हमर प्यार भी बरकरार रहै भगलासँ की होइ छै अहाँके पता यऽ ने कते समस्याके सामना करऽ पड़ै छै आँय अरे कोनो समस्या नहि एतै अच्छा बस यहाँ से जब निकलि जेबै ने गाँव से बस सब टेंशन खत्म भऽ जेतै अच्छा ओ सब छोड़ू भागा भागीके बात छोड़ू अहाँ आ चलू कुछ रोमांटिक भऽ जाइके चाही जाउ जहिया भागबै तहिया बुझल जेतै भागबै नहि देखियौ हमरा छुप छुपके मिलै से अच्छा है कि हम चाहै छी कि दुनू आदमी हमेशा हमेशाके लिए एक भऽ जेतै हम ओहुना एक हेबै हम दू नहि हेबै अगर अहाँके साथ हमर माय बाप शादी नहि केलकै ने तऽ हम जिन्दगी भरि कुमारी बैठल रहबै लेकिन हम ककरो आओरके नहि भऽ सकै छी हम अहाँके वादा केने छी ने आओर ई वादा निभायब वादा निभे ना साथ जिएंगे साथ मरेंगे साथ जिएंगे साथ मरेंगे होंगे ना कभी एक दूजे से जुदा कह दो ये जमाने से ओ सनम कह दो ये जमाने से ओ सनम सही कहलियै जमाना से तऽ हम तखन कहबै जखन अहाँ बारात लऽ कऽ अयबै सच में हमरा डोलीमे बैठा कऽ अपन दुल्हन बना कऽ लऽ जेबै एक्सेप्ट करत ना अहाँके माय बाप हम अहाँके की कहली जब बनबै तऽ अहीँके घरवाली बनबै बड़ ना कुमारी पड़ल रहबै अच्छा चलू अहाँ लेकिन पर भाइके बियाह नहि करबै अच्छा ठीक है अहाँ जे कहबै ने से हम करबै अहाँके खुशीमे हमर खुशी है सुनू ने आइ हमर पापा की कहै छलै पता की जे तू अगर एहन काम कतहु करबही ने तऽ बड़ मारि मारबो ई करबो करबो एते दिनसँ अपना सबके मिलै छी लेकिन अखन तक हमरा माय बापके भनक तक नहि लागल आओर हम चाहै छियै जे अहिना अपना दुनूके प्यार चपल रहै दबल रहै ककरो नजरमे नहि आबै हाँ सुनू ने हमरा जल्दी आ जाय दिअ तऽ ठीक है जाओ हमर बाबू घरे पर छै फेर समय से फेर काल्हि खुना चलि आयब। जरूर जरूर ठीक है बाय बाय जाइ छै तऽ कोनो समये नहि रहै छै कखनो कतहु चलि देलक किछु कए देलक गाँवमे तऽ आइए रहऽके रहै मोन लए नहि करै छै कखन एलियै अहाँ अरे हम अखन से छियै एगो तऽ हल्ला गुल्ला होइ छलियै ओतऽ छलियै हम की कहू गाँवमे कथी- तऽ आब कथी रहऽके हल्ला मोन गुल्ला नहि होइत करै छी कथीके हल्ला गुल्ला एक तऽ गाँवमे चाँइ चाँइ पहिने से छिते छलैया बुढ़बा खाके भौजाइके भगलैया देखियौ बीसो अथी डेढ़ो महीना नहि भेलैया आ भाग गेलै बहिनिया रे भागैके कोनो पाबनि आबि गेलै हँ गाँवमे की आँय? ई आइ फल्लाँके सुनलियै काल्हि फल्लाँके सुनलियै ई तऽ बुझै जे बाढ़िओसँ बेसी तेज छै ई भगनाइ मने भागऽ लगै छै तऽ सब भागिते रहि जाइ छै की जाने गेलियै हमर तऽ जीव कपैया हम की करियै से नहि जान आ छौड़ी कतहु घूमै फिरै लए निकलै छी तऽ हमर करेजा डोलैत रहैया वएह तऽ बुझेलियै बुझलही ने समय बेरा बड खराब हो सुनू ने अहाँ अपने सकाल के खा लिअ हम अबै छी कनि अबै छी टोलेमे छी जो तहन जहन एहन विपरीत छै लेकिन सबटा तऽ माथा काकी खराब खा करै ले। बला बात छै जहाँ भागऽ लगै छै तऽ सब भागिते रहि जाइ छै गाँवे सुन भऽ जेतै हौ बाबू सुन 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 की भेलै बाप रे तऽ गाँव में पूरा हल्ला है तोरा नहीं कुछ बात तोर बहिन भाग गेलो सुनलिए हम हमर लाल भाग गेलै सर सबको एकटा बात पूछै छी हमरा एना टेंशन में हमर माथा खराब भऽ गेल। काले से साला सब जगह एकदम हल्ला भए गेल छै उ गेल छै नानी घरे आर सब हल्ला करे छै गेल छै भाग गेलै भागु नहि गेलै नानी घरे गेल छै 20 25 दिन भागला भेलो तोर भौजाई के अरे भौजा तऽ भाग गेलै, हमर बहिन थोड़े भाग गेल, नानी घर गेल छै, ओकरा आने ला जाइ छी हम। तऽ नानी घर गेलै तऽ पता नहि रहतै, फोन केलखुन तऽ कहन भागल हो सब। हमर लार भागल छै, जो तो अपना अपना काज कर, जे देखै छै सब खाली कहै छै कि पहिले बहिन भाग गेलै, भौजी भाग गेलो। ओहि दुआरे तऽ तोहर दर्द नहि देखल गेल। जाइ छियै, देखै छियै छोड़ा कतऽ गेलै नहि गेलै। कहलियै हन रौ, नाश्ता कऽ ले तब जइहें। अहीं ओतऽ जाइ छलियै? हमरा ओतऽ? हँ। किया जाइ छलखिन हमरा ओतऽ से कहू? अहिना किछु किछु गप करऽ के छलैया। बहुत दिन पर हमरा घर के नाम मिललै तऽ से पहिले कतऽ जेबो नहि करै छै। ना, टाइमे नहि भेटै छै तऽ की करियै। ओ तऽ ठीक छथिन ने? हँ, ठीके छी हम तऽ, आओर सब ठीके छी। बताबू। समय बेरा ठीक रहितियै तऽ ने। तऽ आओर सब बताबत ने। कहलियै कि जे गाँव घरके माहौल तऽ अहाँ बुझिते छी। की कहियन, गाँव घर के माहौल तऽ देखते छियै की अथी भऽ गेल। देखै छथिन करिकबा के बहिन भागि गेलै। भौजाइ गेले छलैया, बहिन आँय? चलि गेलै। से पहिले कहू से आब जकरा कोखमे जाइ जन्म रहै छै ओकर जीव तऽ अहिना कँपैत रहै छै। ओ की तऽ बुझिते हेबे छी। करै छै, हँ। कहलियै कि जे की कहै छथिन? ई सब देखने, समय बेरा देखने हम सोचै छी कि एहि साल कर्जो उर्जो लेके, महाजनो कऽ के, कहुना कऽ के बेटीके निमाह लेतियै, तऽ लड़का एकटा नीक खोजती, कियाकि बियाह शादी बेरी बेरी तऽ होइ नहि छै की। नहि, बेरी बेरी नहि, सिन्दूर तऽ एक बेर हँ। आदमीके पड़ै छै। तऽ वएह लड़का एकटा नीक होतै तऽ देखतै। ओ लड़का? हँ, इएह काज लए अहाँके घर जाइ छलै। इएह काज हँ। लए तऽ देखथुन, दालि भातके तऽ नहि अथी छियै जे तुरते भऽ जाइ छै, बुझलखिन? हँ, दू चारि दिन, 10 दिन नजर टाइम पर लगतै। देलखिन हँ, देखै छियै जे कतहु की केना छै नहि छै, से तहन बतेबनि, से कहत पहिले। ठीक छै, तऽ कहब। लेकिन रुकत ने। हँ, की कहै छै, छै एगो, बुझलखिन? हँ। हँ, लड़का जे छै से टीचर छै। मास्टर छै? हँ। ओ तऽ बहुते पाइ बड्ड मांगतै। कमाइ छै, सुनत ने, बड्ड कमाइ छै, लेतै नहि कुछो। हँ। बुझलखिन? आ हिनको शनिचरी तऽ देखै सुनैमे नीके छनि। हँ, से अब कहत। अब नहुर के पड़ी छी तऽ खराबो नहि छै की। खराबो नहि छै, बेटी हँ। छियै तऽ हम किया कहियै जे अथी हँ, छै। जेहन रहबाक चाही तेहन छी। जेहने हिनकर, जेहने हिनकर बेटी तेहने हमर बेटी। हँ, बेटिए भेलै ने, बेटिए से भेलै, कहत हँ। पहिने, नहि? आ देखथुन जे ई मतलब छै, बापो जे छै से बापो ओकर जॉबमे छै, बुझलखिन? घर दुआर जमीन जथा। लड़को मास्टर छै। हँ, काल्हि भने कोनो चीज भऽ जाइ छै आदमी के तऽ जमीन जथा रहै तऽ छै, पाइ दिन कौड़ी गुजर बेसी काटि लै मांगतै छै। ने। नहि मांगतन, दिन गुजर लोक देखथुन, आइ हमरे एहन दिन भगवान कऽ देलक तऽ किछु छलै तब ने गुजारा करै छियै समाजमे रहि कऽ। हँ। से पहिले कहू, आ जहन नहि रहितै तऽ हम रहितियै? आँय? नहि, नहि। कथी रहितियै? आ भीखो मांगे के नौबत हमरा रहतियै, मतलब भीखो नहि कोइ देतियै लोक। आ तऽ ई कहू ने, कते लेतै देतै से। देखथुन, पैसा कौड़ी किछु नहि लेतनि, बापो जपमे छै, अपनो जपमे छै। आ लेकिन जे लड़का जे छै ने, से लड़का जे छै से ओकर शादी भेल छलै, बुझलखिन? शादी भेल छै? हँ, शादी भेलै आ 6 महीना ने बियाहके भेलै, छुट्टम छुट्टा दुनूके भऽ गेलै, बुझलखिन? आब कनिया लड़की सब आइ काल्हि केहन होइ छै से नहि देखै छथिन। मतलब दूती दूती लड़का अहाँ हमरा बतबै छी? जाकऽ 6 महीना बियाहके भेलै, बेसी दिन बियाह 6 महीना की 6 घंटा पहिले जे बियाह भेल रहै छै तकरो द्वितीय कहै छी, छोरा छोरी भऽ जाइ अरे छै। कहै के लेल दोती भऽ, लेकिन बेटी के बड सुख हेतनि एहि घर में, बुझलखिन? ना चाहिए ओहन सुख। आँय? माथ पे कलंक दूती के नेने घूमैत रहतै। देखियौ, कलंक के की भेलै? बेटी के कतौ सुख हुए नहि तऽ कहै ओहिठिन कऽ दिए लऽ कऽ। तऽ एतबे रहे अहाँके बुद्धि, नहि, एतबे बुद्धि रहे तऽ अपना बेटी के किया निकालेली जे भागि गेल? अपना बेटी के किया निकालेली ओहि दूती से जे भागि गेल? हमर बेटी आँय? नहि भागल है। नहि भागल। उपा के उपा नहि उठाल करो, से कहि दै छियनि, बुझलखिन? दोसर के बेटी के दूती से कर रहे, तू बाप तऽ बाप से बियाह कर। स्थिति छै तऽ हमरो स्थिति हम लड़का देखाबे लागलियै, लड़का के बाप देखाबे लागल। अपना बेटी ला सोच नहि कर, तऽ बेटी भागतन की करतन नहि करतन। हँ, हमर तऽ भागतै, भागतै नहि भागतै से नहि जानै छी, तोहर तऽ भागि गेल। कहला से नहि भऽ जाय, भागि गेला चमकै छथि कहाँ, जेहने अपने तेहने सबके बुझब जेहन। बाबू। हँ। आ माय कतऽ गेलै? अरे माय तऽ गेलो तोरे दुआरे बरके ठीक करे, लड़का ठीक करे। अखन की होइ छै गाँवमे से तऽ बुझिए गेलै भी आब। तोरा दुनू के ना बुझाइ छै कि जे जेना बेटी जान पर पड़ल छै, ओहिना दुनू हरदम गाम में होइ छै। हम नहि ने करै छियै। ताहिसँ नहि होइ छै, चारू बगल जे छै सौंसे जे छै आगि लगतै, तोहर घर बचल रहतौ? केना कहै छी हमरा सबके चिन्ता नहि हेतै? चिंता होइ छै तऽ बैठल रह, ठीक ने? आ कान खोल कऽ सुन ले, हमरा नहि अभी बियाह तियाह करे के छै। ओ तऽ करैए पड़तौ। हौ, तऽ हम नहि ने कलंकित छियै। से तोरा नहि हम ने कलंक कहै लगा छियौ देलियै। लेकिन सब बात लोक परिवारमे की बतियेतै कि नहि भेलै? बतियेतै? कथी लागी मुँह मुँह केली? गे, तू कतऽ गेल रही? गेल छलियै, जते राखत पट भऽ गेल। गेल छलियै तऽ लड़के के बात करऽ लए, लेकिन बाप रे, दू तीन लड़का, हँ, बाप ओकर सर्विस करै छै। हम कहलियै अपन बेटी भागि गेल हौ तऽ ओकरे से कऽ देने रहिते। भागऽ के नौबते नहि अयतियो। ई बुझलकै नहि जे ओते मरल टूटल छियै। आ जबकि कहि देलियै कि हम पाइ कौड़ी गिनै लए तैयार छी, नीक लड़का। एगो बेटी छी की एकरा में कमी छै? लांगड़ छै, नहि छै। माथ पर जे लऽ लै छी सजमनि कदीमा जकाँ आ बैगन जकाँ आ लऽ ले लऽ ले बेटी के हमरा बियाह कऽ दे, कऽ दे, कऽ दे। हाँ, बेटी वाला के बेटी वाला के ई दिन देखऽ पड़ै छै। एहिले टुप टुप नहि बाजै, ओ चीज तहन तू तऽ नहि बेटा बाबू के बुझबही। मुँह सोच कऽ देबौ। जखन अहिना बुझलै? बेटी हेतै हेबे तऽ हेतौ हमर तोरा। सबके बियाहे दान नहि भेल। तहन बुझबही। केहन बर रहे केहन घर रहे सब बुझलही नहि रहे हमरा सबके। हाँ हम एक से आदमी कहै छी, अखन हम पढ़बै लिखबै, हम अखन बियाह नहि हाँ राधे मजिस्ट्रेट नहि, नहीं बना नहि। के छी हम सब बनही के जे छौ ना करै तो छी, सासुर जाइए भनसा जे भात करै छी करिए से नीक करब। जकाँ पढ़िए लिखे मजिस्ट्रेट की कलेक्टर बुझली बनिहे। ने? अच्छा ई कह समय बियाह देखने केला के हमरा बाद- डर नहि, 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 ई कह ने बियाह केला के बाद माने लोक नहि भागै छै। बियाह भऽ जेतौ ने। बखा के जे भौजाइ भागि गेलै 5 गो धिया पुता के छोड़ि कऽ, आँय? भागे वाला कखनो भागे छै आ जे नहि भागे वाला रहै छै ने ओ कुमारो रहै छै तऽ नहि भागे छै, स्थिर भऽ कऽ रहै छै। मतलब मारो तू नहि। बाप के पगड़ी खसाबी चाहे छही? हम करा तऽ खसाबी? कह के खसाबी ना, कही बाप माथ पर मुतबा, माथ के पगड़ी खसाबा उछाड़ा लेके जाबो कही। हम चोरा कथी के की कहै छै? जो, जे कही ना। दुनू प्राणी के कर। जे हम सब करियो से अपन मन के तोहर ठानि ले। सब रंगत आ करैये बुझै छियौ पड़तौ। धोछिया हम, बात सब बुझले? रंगत। हाँ। रात के नींद नहीं पड़ैया जहिया से गांव में एना हुआ, हमरा बुखार अपने मचल जे छै हेतै जतऽ से। गेलहुँ ततऽ इएह चर्चा छै, एखन सौंसे एतबे गुलगुल चलै छै, एतबे गुलगुल चलै आ छै। कहि दै छियै ककरो अंगना घरे जाइके अखन समय नहि छी, सबतर गुलगुल गुलगुल एतबे बात होइ छै। नहि नहि, बुझा एकरा बढ़िआँ से बुझा। आब देखै छियौ, हमहूँ तऽ प्रयास करिते छी, तूहो करै छेँ भने। आब ई अहूँ सबसँ कतौ पहिने नहि इएह जाउ, जेकर जवान बेटी अपना घरमे रहै छै ने, आ जबै हम हम मिला देबै तहूमे अहाँके पेच लगा देतै। अपन बेटी जुआन रखले छी घरमे से नहि जानै छी बुढ़बा, आ दोसर के बेटी भाग गेलै तऽ चुटकी बजबै नहि छै। तऽ अपन दूरे पर रहू, गाय अपन गाभिन छी। बेटीके तऽ हम चिन्ता करब। हाँ, तऽ दूरे ताहि लेल पर जे रहू। करै खायत से करब ने। गाइयो गाभिन छी, समय पर रहना जरूरी छी। अच्छा ठीक छै। जाउ। ठीक छै, जो देखी हम खेलहुँ खाना। हम की करू, हम जाइ छी बाड़ी में कनि देखै छी। साला जीना हराम कर देलकै। जखनी निकलै छी सब तरह बात एके बात बजै छै खाली। जाउ। हाँ की कथी भेलै? गड़बड़ा जाइ छी? भेटल भौजी, भेटल बहिन, भेटल भौजी तऽ गेलै तेल आने, बहिन गेल छै नानी घरे। ओ तेल आने लए गेल भौजी, 5टा धिया पुता लऽ कऽ उड़हरि गेल। आ तोर जे बेटी भाग गेलो जे मुँह कट काकल के तोरा भेटलो? ओ हमर बेटी नहि भगलै हन, हमर बेटी बहिन अछिन गेल ना बहिन एते गेल छियै से दुआरे पूरा सब के गाँव में हल्ला। अपना मुँह तऽ नहि देखै छै, हमर मुँह देखै छै। बनि गेल जब ना काज करो। हाँ, हमर बनि गेल छै नानी घरे गेल छै। बड़बड़ा गेल छै, जते देखिए साला सब एकेटा बात आ कोनो बात के नहीं। अपना पहले देखू, अपना भाव के देखना नहीं छै। हाँ तो बेटी कते गेलै मुंह में कच्ची कापत के गेलो। तू अपन देखिए ना पहले, अपन बेटी भाग गेलै तऽ नीक आ दोसर के गेलै तऽ हमर भौजी भाग गेल छै, हमर तऽ कहै छै गेलै जे चाहे दियौ। हाँ चेतना हमर बहिन नानी घर गेल छै। जब भी देखो खाली काय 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 सब रास्ता में। उखाड़ लेबो अखने हम। रे रे छड़ा कलुआ, हाँ, केम्हर चलल जाइ छै तमतमायल? अच्छा, खेत देखे। कहली एकटा बात कहियौ? बुरा नहि मानबै ने? नहि, की भेलै? कहली बहिन जे उड़हरि गेलै से आलो कि नहि? ओहो, दिमाग में सठिया गेल, अब कहिया भागले कहिया नहि, आब ओ हमर तऽ भूलियो गेलियै। ओ तऽ मिलती तऽ काटि दितियै रहए। अहिना लोक कहै छै भागि जाइ छै तऽ अहिना कहै छै काटि दितियै, पका के खा जैतियै। दोसरा के दफना बहिन दितियै। उड़े तऽ बड़ा तोरा मोन लगे। तोरो बेटी जवान है, रे तोर बेटी हमर- भागता तब पता चलता। हमर बेटी जेहन कहले रहतियै ने तऽ जत्ता जैतियै घटिया ओतऽ से ओते खोज गुमान के नहि करऽ, आ केहन केहन के हम कुट्टी कुट्टी देखलियै। कर दितियै। बड उ कहै छलै हमर हमर- बेटी एहन कहिए नहि सकै छै। रे तोहर बहिन पहिने से गलत छलै, ओतऽ ज्यादा हमरा उड़ैल बहिन के गेल। बारे में बोला ने, हमरा ओनाहितो गुस्सा चलल है, मुड़ी लगे अरे देबा। कथी कहले बे? उड़ैल गेलौ तऽ कहै छियौ, नहि उड़ैल रहितै तऽ तोरो की बेटी कहितियौ? उड़ता तऽ देखिया हम तोरा हमर घर में बेटी ढोलक रे बजेबा। तोरा चैन पर हक के चैन पर मुद के रहतै हमर बेटी, अपन बहिन मोन उड़ैल जे गेलौ लगा से दोसरा के अथी करे में। बोहा पोता। जल्दी एतै से ने, मोर इमरजेंसी में जल्दी नहि पूछै छै। हमर डर होइत रहैए ककरो नजर अगर पड़ि जेतै हमरा पर तऽ फेर जाकऽ शिकायत करि देतै घरे। केकरा देखै छियै एम्हर ओम्हर? सुनू ने, अहाँ हमरा कहै छलियै ने जे चलू दुनू आदमी भागि जाइ छी, ओ समय आबि गेल। हम तऽ सपना संजोगने रहियै आओर सोचने रहियै कि जे एहन कदम हम नहि उठेबै, लेकिन आब हम मजबूर भऽ गेली। हमरा गाँवमे रोज रोज यही घटना घटि रहल छै, ककरो बहु भागि रहल छै, ककरो बेटी भागि रहल छै, भागै छै कोइ आओर आ सबसँ कारा पहरा हमरा ऊपर भऽ रहल छै। आब तऽ जहाँ तक हमरा पर्दो पोस करै पर आफत भऽ गेलै, निकलैए नहि दैत रहै छै हमर माय बाप। समझ गेलियै? सुनू ने, अहाँके तऽ हम पहिलेसँ कहै छी, आइसँ नहि कतेक दिनसँ कहै छी कि भागि चलू, तऽ नहि। अहाँके सपना है जे बारात साजिके बियाह करब। अरे गाँव समाजके लोक कभी भी बारात साजिके बियाह नहि करै देत, एहि जन्ममे कि अगलो जन्ममे नहि करै देत। सुनू ने, ओ समय आब आबि गेलै, आब अहाँ देर नहि करू आ हमरा जतऽ लऽ जाय चाहै छी, हम अहाँ संगे खुश रहऽ चाहै छी। चलू चलू, दुनू आदमी भागि चलै छी आ कतहु मन्दिरमे जाकऽ बियाह कऽ लेब आ बियाह कऽ कऽ ओनाहिए कतहु ट्रेन पकड़ि कऽ निकलि जायब की। भाग भाग गे बुची आसाराम आबै छौ।